आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यह लेल TWR India आशक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सब जनजीवन के उद्देश्य के समझ कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाय। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवन के ज्योति आ इजोत ठहरेक। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिन, हमर मित्रवर, प्रभु यीशु मसीह अहाँ से खूब प्रेम राखैत छथि, एहि बातक अहाँ बिसरायब नहि। हमरा सब मनुख जाति से प्रेम राखैत छी, खूब नीक बात अछि, मुदा सबसँ बेसी प्रेम प्रभु से रखबाक चाही, किएक तऽ हुनका सँ बेसी अहाँ से केओ प्रेम नहि राखैत छथि। आजुक दिन हमरा सब न्यायोक पोथी के 10 आ 11 अध्याय में पहुँच गेल छी। तहन हमरा सब एहि में परमेश्वरक वचनक अध्ययन करब। हमरा सब आजुक दिन जे इसराइलीक न्यायी सब छलाह, ओहिमे सँ 7म न्यायी जिनक नाम तोला रहनि, हुनका विषय में अध्ययन करब 10 अध्याय में। तोला और याईर इसराइली कब दोसर न्यायिक में इसराइली के इतिहास में हमरा लोकनि देखै छी कि तोला नामक एकटा न्यायी आबैत छथि। भऽ सकैछ अहाँ तोला के विषय में आजुक दिन धरि कहियो नहि सुनने होइब। ध्यान दियौक, भऽ सकैछ कि आजुक दिन धरि अहाँ तोला के विषय में कहियो नहि सुनने होइब। जँ अहाँ नहि सुनलहुँ हेँ तऽ बड्ड नीके कयलहुँ हेँ, किएक तऽ अपना जिनगीसँ ओ एहन कोनो काज नहि कयलथि जाहि कारणे हुनका हमरा सब खूब नीकसँ स्मरण राखी। तहन अहाँ पूछि सकैत छी कि हुनक नाम किएक पवित्र पोथी बाइबिल में आबि गेलैक। हमर भाई बहिन, तोलाक नाम एहि द्वारा पवित्र पोथी बाइबिल में राखल गेलनि जाहिसँ हमरा सब निकम्मा नहि बनी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहैत छथिन कि हे निकम्मा दास, अहाँ एहि काजक किएक नहि कयलहुँ हेँ। इसराइली लोकक लेल किछु कारणे जे विश्वास बेर बेर कमजोर होइत रहनि, ओहिमे सँ हमरा लोकनि एकटा कारण इएह देखैत छी कि हुनका सभक न्यायो सब एहि कालमे, इतिहासक एहि कालमे, अर्थात न्यायोक इतिहासक कालमे हमरा सब देखैत छी कि हुनक न्यायी सबमे मानवीय कमजोरी रहनि आ किनको किनको में कमजोरी बहुत बेसी रहनि। अबीमेलेकक बाद इसराइली के छोड़ाबैके लेल तोला नामक एकटा ईसाकारी उठलाहा। ओ दोदो के पोता और पुआ के पूत छलाहा। ओ एप्रेमक पहाड़ी देश सामीर नगरी में रहैत छलाहा। ओ 23 बरख धरि इसराइली के न्याय करैत रहलाहा। तहन ओ मरि गेलाहा और हुनका सामीर में माठ देवल गेलनि। 10 अध्याय का 1 पद आ 2 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। तोला जे न्यायी छलाहा ओ किएक नहि हुनका विषय में बहुत लिखल गेल छनि, तकरा अहाँ एहि विषय में बा एहि तरह बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ हुनकासँ बहुत बेसी काज इसराइली लोकक लेल नहि भेलैक, तैँ हुनका विषय में बहुत बेसी नहि लिखल गेल छैक। हुनका विषय में किछु नहि बतायल गेल छैक सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ, आ नहि कोनो तरहक रिकॉर्ड सेहो पवित्र पोथी में उद्घृत कयल गेल छैक। ओ जन्म लेलथि आर मरि गेलाह, मुदा एना तो 23 बरख धरि इसराइलीक न्यायी छलाह, मुदा हुनक कोनो सफलताके विषय में पवित्र पोथी बाइबिल में उद्ग्रहण नहि मिलैत अछि। हुनक कब्बर पर लिखल छल जन्म भेलनि आर मरि गेलाह, अर्थात तोलाके विषय में कोनो तरहक काजक बखान पवित्र पोथी में नहि मिलैत अछि। तैं हुनका लोक अर्थात विद्वान सब एकटा नाकारा न्यायी के रूप में देखैत छथिन। यहू से बेसी जँ नीक शब्द में हम कही तो एकटा सुस्त न्यायी के रूप में आबैत छथि। ओ जन्म लेलखिन आ मरि गेलखिन। 23 बरख धरि ओ इसराइली के न्याय करैत रहलाह। मुदा एहन कोनो काज नहि कयलखिन जाहि विषयमे पवित्र पोथीमे उद्ग्रहण कयल जाय। मुदा हुनक नाम एहि द्वारा लिखल गेलनि जाहिसँ हमरा सब एहि तरहक भक्त वा एहि तरहक धियापुता परमेश्वरक नहि बनी जे कोनो काज नहि करी। तकरा बाद आठम न्यायीके रूपमे अयीर नामक एकटा व्यक्ति उद्घृत होइत छथि, उठि कऽ आबैत छथि। तहन अहाँ एहि विषयमे देख सकैत छी आगूक पदमे, तकरा बाद गिलादी यईर उठलाह आ ओ 22 बरख धरि इसराइलीके न्याय करैत छलाह। हुनका 30टा बेटा रहनि। 30टा गदहीके नेन्हाके ऊपर ओ सवार होइत रहैत आ हुनक 30टा नगरमे सेहो रहैत जे गिलाद देशमे अछि और आजुक दिन धरि हब्बोय ताइर कहाबैत अछि। आइर मरि गेलाह और हुनका माठ देवल गेलनि। एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे जे देखैत छी हमरा सब न्यायोक पोथी तकर 10 अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 5 पदमे देखैत छी कि अयीर उठलाह आरो 22 बरख धरि इसराइलीके न्याय करैत छलाह आ हुनका 30टा बेटा रहनि आ 30टा बेटाके लेल ओ गदहीके खरीद देलखिन आ जायके ऊपर बैस कऽ ओ सब घुरैत रहलाह। अब अहाँ सब ई सुनि कऽ कनि हँसब ने, ओहि कालमे गदहाके दाम खूब होइत रहैक। जिनका घर पर जतेक गदहा रहैत रहैक लोक बुझैत रहैत कि सबसँ बेसी धनिक मनुख छथि। अर्थात ओहि कालमे गदहाके कीमत बहुत रहै, बहुत दाम गदहाके लोक बताबैत छथि। तेँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे अयीर नामक न्यायी छलाह ओ अपन 30 बेटाके लेल 30टा नगर आ 30टा गदहाक बच्चा खरीद कऽ दऽ देलनि जाहिसँ ओ चढ़ि कऽ घुमै फिरैक। एहिसँ एकटा बात उद्घृत भऽ कऽ सन्मुखमे आबैत अछि, ओ कथा थिक जे ओ खाली अपन परिवारेके चिन्ता कयलथि आ अपन परिवारेके समृद्धिके लेल 22 बरख धरि काज करैत रहलाह। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि हुनका कामोन नामक स्थानमे माठ दऽ देबल गेलनि। हमर भाई बहिन, यह काज हुनकोमे भेलनि। तेँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि यईर सेहो बहुत नीक न्यायिक रूपमे उपस्थित नहि होइत छथि। अपन सबटा बेटाके लेल एक एकटा गदहीक नेन्हा मोल लऽ कऽ दऽ देलनि आर ओसभ ओहिपर घुमैत फिरैत छलाह। हुनका 30टा बेटा रहनि, सेहो बातक हमरा लोकनि देखलहुँ हेँ जे सड़क पर घुरैत फिरैत छलाह। इतिहासक ओहि कालमे गदहाक बहुत बेसी दाम रहैक, जेना हम एक बेर और अहाँके बाजलहुँ हेँ। तहन जिनका लग जतेक धन रहैत रहै वह एहि बातसँ चिन्ह होइत रहैक। मुदा जिनका लग जतेक बेसी गदहा रहैत रहैक तऽ एहि बातके परिलक्षण होइत रहैत कि ई मनुख बहुत धनी मनुख छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि यईर नामक न्यायी कोनो बहुत काज प्रभुके लेल नहि कयलखिन, मुदा अपन परिवारेके लेल खाली काज कयलथि। न्यायी अयीरक लग यह कथा छल, अर्थात ओ बड्ड समृद्ध न्यायी के रूपमे सन्मुखमे आबैत छथि। अर्थात धनक विषयमे हुनका विशेष चिन्ता रहनि, मुदा अपने लेल खाली बेसी और किछु हुनका विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे लिखल नहि गेल छैक। तहन हमरा लोकनि एक बेर और देखैत छी कि इजरायली सब पुनः पापमे खसैत छथि। एहि बातक अहाँ 6 पदमे देख सकैत छी। आ फेर इसराइली सब प्रभुके दृष्टिमे पाप कयलथि। बाल देवता अस्तोरेत आ देवी और आराम, सीदोन, मुआब, अमोनियो और फलिस्तीनियों के देवता के उपासना करऽ लगलाह। ओ प्रभु के त्याग देलनि आर ओकर उपासना करनाइ आरम्भ कऽ देलनि। एहि बातक अहाँ 6 पदमे देख सकैत छी 10 अध्याय के। आ इसराइली सब पुनः एक बेर आर प्रभु के विरोध में पाप करैत छथिन। अर्थात इसराइली के ई नव पीढ़ी सेहो अपन आदत में परेशान छथि। आ इसराइली सब प्रभु के अर्थात जीवित परमेश्वरक आराधना करनाइ बिसरा देलखिन। हमर भाई बहिन, हमरा सब जीवित परमेश्वर के आराधना करै छी। हमरा सभक करते ठाम अछि जे केओ प्रभु के मानैत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ता के रूप में ग्रहण कयने छथि। तहन प्रभु के क्रोध इजरायली पर भड़कलैक आर ओ हुनका सभक फलिस्तीनी और अमोनी के हाथ में कऽ देलनि। न्यायोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 7 पद में ई बात बतायल गेल छैक। अखन अब ओ सब अर्थात इसराइली सब बड खराब भऽ गेल छथि, अर्थात ओ सब अत्यंत लोभी तरहक लोक बनि गेल छथिन। हुनका हृदय में परमेश्वरक प्रति जे गंभीरता के स्वभाव, गंभीरता के भावना रहबाक चाही से हुनका लग अब नहि छनि। प्रभु कतेक न्यायी और दयालु छथि तकरा विषय में ओ सब खूब नीक सँ जानैत रहथिन, आँखि सँ देखने रहथिन। एहिके बादो ओ सब विश्वास नहि करैत छथि। जेना प्रभु यीशु मसीह अपना विषय में कहैत छथि कि जे केओ हमरा देख कऽ हमरा ऊपर विश्वास राखैत छथि ओ ओतेक पैघ नहि छथि जे बिनु देखनहिए हमरा ऊपर विश्वास करैत छथि। 11 पद सँ लऽ कऽ 16 पद में अहाँ देखैत छी जे इजरायली जहन अपन प्रभु के दिस सँ एक बेर और घुरेलाह तऽ प्रभु हुनका सभक माफ कऽ देलनि। आजुक दिन हमरा सब एहि स्थिति में छी। जँ विश्वास करब तऽ पायब आ जँ विश्वास नहि करब तऽ नहि पायब। बड स्पष्ट कथा बतायल गेल छै। तहन ओ पराया देवता सँ स्वयं के अलग कऽ कऽ प्रभु के दिस फिरेलाह आ हुनका उपासना करऽ लगलाह आ प्रभु के दया फेर हुनका ऊपर भऽ गेलनि। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा सब प्रभु के वाचा आ प्रभु के दया के स्मरण राखैत छी। हमरो सभक स्मरण रखबाक चाही कि प्रभु हमरा सभक ऊपर कतेक दया राखैत छथि, कतेक ओ न्यायी छथि। एहिठाम हमरा सब देखैत छी कि परमेश्वरक ओ न्याय हुनका ऊपर प्रकट होइत छनि। तहन एहि तरह 10 अध्यायक समापन हम करैत छी। अब 11 अध्यायक आरंभ भऽ रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि नवम न्यायी के रूप में इप्तह के देखैत छी। इप्तह नामक एकटा गिलादी बड्ड शूरवीर छलाह। ओ बैस्या के पूत छलाह। गिलाद सँ इप्तह उत्पन्न कयल गेल छलाह। न्यायोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 1 पदक अहाँ देख सकैत छी। इप्तह नामक एकटा गिलादी एहिठाम बतायल गेल छैक जे बड्ड शूरवीर छलाह। ओ बैस्या के पूत रहैत गिलाद सँ इप्तह उत्पन्न भेल छलाह। जे सब हमरा सँ बेसी एहि बातक बुझैत छथिन कि पिता परमेश्वर एहन कोनो मनुख नहि छथि जिनका सँ ओ प्रेम नहि राखैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एकटा घृणित स्त्री सँ एकटा पुतक जन्म होइत अछि। एहिके बादो पिता परमेश्वर हुनका न्यायी के रूप में उपस्थित करैत छथि। अर्थात जँ अहाँ अपन पापक मानि लेब तऽ प्रभु यीशु मसीह के शोणित अहाँक सबटा पापक दूर कऽ सकैत छथि। एहिठाम सिद्ध होइत अछि। तकरा अहाँ पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 9 पद सँ मिला कऽ देख सकैत छी। गिलाद जिनका में सँ उत्पन्न भेल छलाह ओ कतेक महान ईश्वर भक्त होइत तकरा विषय में हम अहाँके की बाजब। हमर भाई बहिन, हमरा सब कहियो कहियो पाप करैत करैत अतेक घबरा जाइत छी कि पापक छोड़ि दैत छी। ई एकटा बड नीक परिवर्तन मनुख जाति के जिंदगी में अछि। जँ एहि तरहक परिवर्तन हम आबि गेल अछि तऽ हम यह बाजब कि अहाँ परमेश्वरक धियापुता बनि गेलहुँ हेँ। गिलादक स्त्रीके सेहो बेटा उत्पन्न भेलनि। जहन ओ पैघ भऽ गेलाह तहन इप्तहके ई बाजि कऽ निकालि देलनि जे अहाँ तऽ पराय स्त्रीके बेटा थिकहुँ हेँ, एहि कारणे हमर पिताके घरानामे किछु भाग अहाँके नहि भेटत। एहिठाम हमरा लोकनि देखै छी धनक प्रति परिवारमे एकटा कलह। ओ कहलनि कि अहाँ तऽ हमर पिताके रखनीके बेटा थिकहुँ हेँ, तैँ हमर पिताके जे हिस्सा थिक, भाग थिक, ओहिमे सँ अहाँके किछु नहि भेटत। नीति वचन तकर 2 अध्याय आ तकर 16 पदमे अहाँ देखै छी। ओहिठाम बतायल गेल छैक कि अनजान स्त्रीके विषयमे ओहिठाम सेहो लिखल गेल छैक। मुदा एहिठाम हमरा सब बड विचित्र स्त्रीके चरित्र देखै छी। ओ बड नीक छलीह, मुदा पुत्रवती भेलाक बाद ओ अपन बड नीक शिक्षा अपन बेटामे दऽ दैत छथिन। तहन अहाँ कोना कऽ बाजि सकैत छी एहिठाम जे ओ एकटा घृणित स्त्री छली। हम एहिठाम देखै छी कि पवित्र आत्मा ओहि स्त्रीके हृदयमे काज करैत छथि आ हुनकामे असीम परिवर्तन, अतुलनीय परिवर्तन, कायांतरित परिवर्तन भऽ गेल छनि। मुदा एहि संसारक इतिहास बताबैत अछि जे विचित्र स्त्रीसँ उत्पन्न धियापुता बड नीक पद पाबैत छथि। एहिमे ओ सफल भेलाह आर किछु नहि तऽ किछु लोक एहि तरहक संसारमे छथि जे एहि तरहक लोकसँ घृणा राखैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर इप्तहके सेहो उठा कऽ ऊपर लऽ जाइत छथि। तहन इप्तह अपन भायके लग भागि कऽ तोब देशमे रहऽ लगलाह और इप्तहके लग खराब लोक सब जोर भऽ गेल छलनि और हुनका संगे घुरऽ फिरऽ लगलाह। हमर भाय बहिन, संगतिके कारणे हमरो सब कहियो कहियो खराब भऽ जाइत छी। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि गलत संगतिके कारणे नीक चरित्र खराब भऽ जाइत अछि। तैं सावधान रहब, गलत संगतिमे नहि बैसब। जँ अहाँ धनिक मनुख छी आ गलत संगतिमे बैसै छी तऽ अहाँके धन खतम भऽ जायत। जँ अहाँ गरीब मनुख छी आ गलत संगतिमे बैसै छी तऽ अहाँके चरित्र आ धनिक दोनो अवस्था खराब भऽ जायत। अर्थात प्रभुके दृष्टिमे अहाँ दुनू दिससँ चलि जायब आ इएह बात धनिक धियापुताक संगे सेहो भऽ जेतनि। अर्थात इप्तह किछु खराब लोकक सरदार बनि गेलाह आर ओहि तरहक मनुख हुनका संगे घूमऽ फिरऽ लगलनि। आजुक दिनमे, आजुक संदर्भमे एहि तरहक संभावना खूब बेसी अछि। धियापुताके लोक छोड़ि दैत छथिन, हुनका अपना संरक्षणमे नहि राखैत छथिन। धियापुता जे बाजि देलक तकरे ऊपर माय बाबू विश्वास करैत छथिन। खूब बढ़िआँ बात अछि कि अहाँ अपन धियापुताके ऊपर विश्वास राखैत छी। हमर भाय बहिन, कम उम्र भेलाके कारणे लोक हुनका खराब कऽ सकैत छथि, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान राखियौ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि जे केओ अपन धियापुताके परमेश्वरक भय आ भक्तिमे नहि बढ़ाबैत छथि हुनका लेल ई बात नीक नहि छनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इप्तह के जाहिठाम छथि ओ खराब संगतिमे रहलाके कारणे कनि एम्हर ओम्हर भऽ जाइत छथि। प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ता स्वीकार कऽ कऽ नीक पुत बनैके अहाँ कोशिश करू। प्रभु यीशुके ऊपर अहाँ विश्वास करू आ हुनका ऊपर विश्वास करलाक कारणे परमेश्वरक असीम शान्ति अहाँके जिंदगीमे आयत। गिलादक धर्म वृद्ध लोकनि इप्तहसँ कहलनि, एहि कारणे आब हम अहाँके दिस घुरलहुँ हेँ जे अहाँ हमरा संग चलि कऽ अम्मोनीके लोकसँ लड़ब, तहन अहाँ हमरा दिससँ गिलादक समस्त निवासीके शासक ठहरब। एहि बातक अहाँ 8 पदमे देखैत छी। एहिठाम पिता परमेश्वर ओहि बातक विषयमे बताबैत छथिन कि अहाँ किएक एम्हर ओम्हर भऽ जाइत छी। एहिठाम हमरा लोकनि आर एकटा बातक देखैत छी कि इप्तहके प्रभु परमेश्वर खूब ऊपर लऽ जाइत छथिन। अर्थात गिलादक धर्मवृद्ध इप्तहके अपन शासक मानि कऽ या एना कहियो कि मानबाक लेल तैयार भऽ रहल छथि, मुदा किछु शर्तक साथ। जँ अहाँ हमरा संगे अमोनियोके संग लड़ब तहने, अन्यथा हम अहाँके शासक नहि मानब। हमरो सब हमर भाय बहिन कहियो कहियो परमेश्वरसँ एहि तरहक शर्त राखैत छी कि जँ अहाँ प्रभुके लेल वा हमरा लेल ई काज करब तहने हम अहाँके संगे रहब, अन्यथा हम अहाँके संगे नहि रहब। न्यायोक पोथी तकर 8 अध्याय तकर 10 पदक दिस कनि अहाँ ध्यान दियौक। गिलादक धर्म वृद्ध इप्तहसँ बाजलथि, निश्चय हम अहाँके बातक अनुकूल करब। प्रभु हमर और अहाँके बीचमे एहि वचनक श्रवण कऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, अहाँ केतबो लुका कऽ कोनो पाप करैत छी, भऽ सकैछ कि अहाँ अपन समाजसँ, अपन दोस्त मोहिमसँ, अपन माय बाबूसँ, अपन बेटा बेटीसँ लुका कऽ राखि सकलहुँ हेँ, मुदा प्रभुसँ लुका कऽ नहि राखि सकलहुँ हेँ। तैँ एहिठाम पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि हमरा सब अहाँसँ कथा एकान्तमे कऽ रहल छी, मुदा प्रभु हमरा सभक वचनक श्रवण कऽ रहल छथि। अर्थात गिलादक धर्म वृद्ध इप्तहक बातक मानबाक हेतु तैयार भऽ गेलाह। मुदा एहिठाम ई बात कठिन सेहो भऽ जाइत अछि जे जिनका हम बढ़ेलहुँ हेँ तिनका अहाँ कोना कऽ घटायब आ एहि परिस्थितिमे हुनका कोना कऽ बिसरा देबनि। आ अपना कथाके एहिठाम प्रगाढ़ताके साथ सेहो अहाँ राखि सकैत छी। एहिठाम अहाँ बाजि सकैत छी कि जिनका प्रभु बढ़ाबैत छथि हुनका केओ घटा नहि सकैत अछि, आ जिनका प्रभु घटा दैत छथि हुनका केओ आगू नहि लऽ जा सकैत छथि। तहन इप्तह गिलादक धर्मवृद्धक संगे चललाह आर अब लोक सब हुनका अपन ऊपर मुखिया आ शासकक ठहरौलथि। इप्तह अपन सबटा गप मिस्पा में प्रभु के सन्मुख में बाजि लेथि। तहन इप्तह अम्मोनीक राजा के लग दूतक माध्यम सँ ई सनेस पठौलथि जे अहाँके हमरा सँ की काज, जे अहाँ हमरा देश में किएक लड़बाक हेतु अयलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक लोकक कारणे हुनका सभक मोन में भय उत्पन्न भऽ जाइत छनि। हमर भाई बहिन, जँ अहाँ सचमुच में परमेश्वरक लोक बनि गेलहुँ हेँ तऽ अहाँसँ लोक डेरायत, किएक तऽ अहाँक पवित्रताके देख कऽ लोक शरमायत आ कहत कि नहि, एहि मनुखक नहि सताबियौक। जँ अहाँ हिनका सतेबै तऽ परमेश्वर हमरा सतायत। एहि तरहक भय अहाँक सरलताक कारणे, अहाँक विनीत स्वभावक कारणे, अहाँक चारित्रिक विशेषताक कारणे ई बात अहाँक जिंदगी में भऽ सकैछ। तहन अम्मोनीक लोक आ तकर राजा अपन दूतक माध्यम सँ ई सनेस पठौलथि कि हमरा लग अहाँ किएक लड़बाक हेतु आबि रहलहुँ हेँ। हमर भाई बहिन, ई बात बड्ड सत्यक थिक। आजुक कलीसियाके सेहो ई बात सिखबाक अछि कि हाँ अनेरे किएक केकरो सताबे के फेरा में लागल रहैत छी। मान लियौ हमरा सभक बीच में, अर्थात कलीसिया के बीच में केओ कमजोर छथि, हुनक स्वभाव चिड़चिड़ाहा छनि, भऽ सकैछ हुनक संगतियो गलत छनि, तऽ ई बात हमरा सभक लेल अछि कि हुनका बैसा कऽ परमेश्वरक भयभक्ति में समझा दियौन आ कहियौन कि हे भाई बा बहिन, जे अहाँ काज कऽ रहल छी ई नीक नहि अछि, परमेश्वर अहाँसँ नाराज भऽ जेता। ई नहि कि अहाँ हुनक शिकायत कऽ कऽ हुनका चिड़का दियौक आर हुनका मन में अहाँक प्रति घृणा उत्पन्न भऽ जाइक। ई कलीसिया के काज नहि थिक। बा इएह कारण अछि कि आजुक कलीसिया बड कमजोर भेल जा रहल अछि। एहि बातक कनि ध्यान दियौक, लोग एहि बातक विशेष रूपे ध्यान नहि दै छथिन। डॉक्टर मैगी कहैत छथि कि आजुक दिन में धार्मिक लोकक बीच में एहि बातक बड कमजोरी आबि गेल अछि। शैतान आनि कऽ राखि देने अछि कि लोक सब अपना दिस कम आ दोसराके दिस बेसी देखैत छथि। लोकके मनमे एहि बातक घमंड भऽ गेल छनि कि हम बेसी धर्मी मनुख छी आ जे सन्मुखमे बैसल छथि ओ धार्मिक नहि छथि। एहि बातक कमजोरी भेनाइ ठीक नहि अछि, एहिसँ अहाँ खराब भऽ सकलहुँ हेँ। एहिके बादो अम्मोनीक राजा इप्तहक ई कथा के नहि मानलथि जिनका ओ सनेस पठौने रहथि। तहन प्रभुक आत्मा इप्तह में समा गेलैक आर ओ गिलाद आ मनस्से सँ दऽ कऽ गिलाद मिस्पे में अयलाह और गिलाद के मिस्पे सँ दऽ कऽ अम्मोनीक दिस चललाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि आब ओ इप्तह एहिठाम सँ बढ़ैत छथि, किएक तऽ परमेश्वरक आत्मा हुनका में समा गेलनि। आब अहाँसँ एहि बातक बुझि कऽ हमरो खूब आनन्दित लगैए कि अम्मोनीक राजा इप्तहक सनेसक पूर्व रीतिसँ ठुकरा देने रहनि, तैँ इप्तह हुनका दिस बढ़ैत छथिन। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।